ये की भेल कनिया ये ई तऽ ओकिया बोकिया छै गैस बनि गेला नहि ये माय की भेल की भेल कहू ना केना दिन मन हौरैया मन हो रहे है की होइया ई बात देखी के ज्यादा खा लेलिए हन नहि ये माय आ हमरा माथा चक्कर होइया माथा चक्कर दै है तऽ गैसो से माथा चक्कर दै छै नहि परोड़ के सब्जी रात में भेल रहै ओहिमे करू ज्यादा रहै तऽ ओ सब भऽ गेल होत नहि माय तऽ की भेल है हिनका नहि कहै छियनि कहू ना हमरा नहि कहब तऽ ककरा कहबै गौआँ के बोले हमरा खाली मन होइया चटपटा के नहीं खट्टा खाइके मन अच्छा खट्टा खाइके हाँ, आ और की होइ है सब्जी सब्जी जे खेलखिन ने से राइते से राइतो उल्टी भऽ गेलै हमरा महकैया सब्जी आर ये माय गे माय कहै छै महकैया सब्जी और खट्टा खाइके मन करैया आ ये अहाँके बच्चा भऽ गेलै पेटमे आँय ये माय गे माय गे हमर बेटा मरि गेलै एकरा केओ छै नहि अथी आगाँ पीछा केनहार कतऽ के की भेलै गे दाय गे दाय एते बड़का कलम की केलकै गे माय गे माय ये माय हमरा मन होइया चटपटा खाइके खट्टा सब्जी जे खेलखिन रातिमे से राइते से मन ओकियाइए हमरा ऐ गे हमर बेटा मरल कहिया आ तोरा चटपटा चीज खाय के मन होइ छौ आइ नहि आ एहन भारी तू कलंक के लगे बाप रो बाप एकरा हमरो होनी दे एकरा। माय। My my गे my हैं my आ, बाप हाँ? बाप! ई कतऽ से कुकारबी हमरा घर में पैदा लेलकै गे मैं गे ले गे मैं गे जाई त ना कतऽ से कटा देलकै my, ये तू तू त नाक कटा के राखि देला हमर गे कोन समाज में ई मुंह देखायब हम गे रो बाप रो बाप रो बाप हमर बेटा चल गेल कहिया आ एकरा बच्चा भेलै आ गे ककर वाला बच्चा छियो गे गे ककरा से फुसुर फुसुर करै छला गे ककरा से फुसुर फुसुर करै छला गे हां माय एना किया हमरा मारै छथिन किया मारै छथिन तू कुकार भी भऽ गेलै हमरा घर में तू दै रह ये कलमुही हमरा बेटा के दूसर मलना भऽ गेल आ तोरा बच्चा भेलौ है बच्चा भेलौ है डंटा निकले एकरा छोड़ दिया हमरा बेटा के खा गेल अरे दुआरे खा गेली गे त फुसुर फुसुर का दोसर मर्दवा साथे आता के बाद भीड़ उगा के बैठब नहीं my. एही ला हां my my कथी my my आब रे my my, आब रे। कथी my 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 हाथ जोड़ै छनि बाबूजी के नहि बोलाथिन बाबूजी के नहीं बोलाथिन बाबूजी के नहीं बोलाथिन आहे ले तोहर ई मन छला तो तू सगाई कऽ ले जा हां हमरा बेटा के मार देला तू बेसरमी कहाँ के रहतन बेटा तऽ हमर गेल लगे बिहुन तऽ हम न भेली तोरा की कहलक तऽ ससुरा के बैठ ले हैं चल निकल बस नहीं निकल फिर तोरा हम नहीं नहीं माय नहीं माय नहीं माय अगर तो my निकल हर समाज में जितना करता जी मेरा कर वाला छिया सीताराम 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 केकरो कोई दुनिया में नहीं केकरो कोई दुनिया में नहीं कोई ककरो देखे ला नहीं चाहे तेहन कलयुग चलि एलै घोर कलयुग से नहीं जाए बाप रे बाप कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है अरे कथी बाबूजी अरे कन्या के भेलै? एक तऽ बेचारी के पति भरी जवानी में चलि गेलै कन, बेचारी मसमात भऽ गेलै, आ तकर बादो अहाँ एकरा पर जुलम करै छियै, मारै पीटै छियै, ई बात सब ठीक नहि है। अहाँ बुझै छियै हम जुलम करै छियै एकरा पर? से पहिले कहू, एगो चीज कहू, आइ सुखना के मरला कते दिन भेलै अपना बौआ के, से कहू पहिले। हाँ? 2 साल भऽ गेलै मरला बौआ के। नहि भेलै 2 साल? हाँ। 2 साल भऽ गेलै। आ तकर बाद कहू जे एकरा केना बौआ नुनू जकाँ सुगा जकाँ घर में राखै छी, ने काम ने धंधा कुछो नहि, अहाँ देखै छियै से पहिले कहू। आ तब एकरा पेट में ककर वाला ने ककर वाला बच्चा छै। हाँ? बुझलियै? ई की अहाँ बाजि रहल छी? हम बाजि रहल छी, पूछो एकरा से जे ककर वाला बच्चा छै। ई उल्टी करे है, कहत चटपटी खाय के मन करे है, हमरा खट्टा खाय के मन करे है। साइड तऽ। पूछो। कन्या, कन्या। बाबूजी। ई की हम सुनि रहल छी? ई जे बात कहि रहल है माय, से सही बात है? हाँ। सुन लेलियै ना? बाप। सुन लेलु ना? नाक काटि देलक। नाक कान कटा देलक की हमरा घर में? गांव समाज के लोग सब हमरा की कहत, दूसत हंसत, की कहत? एकरा पीटू। 20 कोस में हमर नाम चले है मंगला बाबू के। चौक चौराहा जाइ छी तऽ सब तारीफ करत रहे, दोसर के हम पंचायती केने घुरै छी, आ सेकरा घर में देखी अपने टेटर निकलि गेलै। ई केकर कहाँ ढीर पेट करबा के आ घर में चलि एलै बताही तऽ। आब हम समाज कहलियै जे में हम कहलियै जे बेटा मरि गेल तऽ पुतहु एहन एकरे बेटी बना के हम रखब, बुढ़ापा के सहारा होत, आ तब जाके जे ई पर रंग देखा देलक। सही में कहल गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। कनिए कहाँ उधर भागै छियै हम? ओकरा लऽ पकड़ के ओकरा एम्हर। लऽ, ओकरा लऽ पकड़ के एम्हर, बुझलियै ना? कनिया। समाज में आब अहाँ कतौ ई पाग अहाँ के रहल, ई पाग पाग खोल के फेंक दियौ, बुझलियै? कनिया, एहन कुकरम करे से पहले अहाँ जहर खा के मर जाती, हाँ। चाहे चुल्लू भर पानी में डूब के मर जाती, लेकिन एहन दिन हमरा नहीं देखैती के केकरो ढीर पेट वाला का बच्चा ल के अपना पेट में अथी कऽ लेली। नहीं तो हमरा कहती, हमरा सगाई कऽ दिअ, हम कऽ देती सगाई। नहीं माँ। एते ज्यादे मन छल तऽ कहती तऽ हम बियाह करा देती कतौ से। हम अपना बेटी समझ के अहाँके रखलहुँ, आ हम बियाह करा देती कतौ, हमारा दूरा पर बारात आबी तऽ अहाँके हम डोली में बैठा के हम जागनी करब। हाँ। हम बुझिए हम बेटा मर गेल तऽ हम पुतोह के बियाह कऽ देलियै, हमरा केओ नहि है दुनिया में। एते मन छल तब, आ तब अहाँ हमर पाग नीचा कऽ देलहुँ, गाँव में हमरा मुँह देखाबे के लायक नहि रखली समाज में। दोसर के पंचायती हम करै छली, हम पंचायती कहलाइ छली, आ से देखियौ अहाँ की कऽ देलियै। बाबूजी, आब एहन गलती नहीं हेतै। ना, आब गलती की करब अहाँ? अहाँ तऽ गलती कऽ देली, घोर अनर्थ अहाँ कऽ देली, आब की गलती अहाँ करब? बाजू, बाजू, अहाँ केकर पाप अहाँके पेट में पड़ि रहल है? बाजू। दिया ऊपर। बाजू। एकरा नहीं अभी संतोष भेलै। बाजू नहीं, बाजू ना, बाजू ना। हाँ, बाजू बाजू, छी। बाजू छी क्या? बाजू बाजू ना, छी, केकर पाप बाबूजी। पेट में पड़ि रहल है? बाबूजी। केकर बच्चा पेट में रखने छी? बाजू ना। माय। जब हम बेटा के मरला 2 साल भऽ गेलै तऽ केकर वाला बच्चा पलि रहल है? लेकिन बाबूजी के हम केना कहबै? अहाँके कहै छी। हाँ। हमरा 6 महीना ला अहाँ नैहराजे भेजलियै। हाँ। ओहीमे हमरा स्कूले के साथी रहे। हाँ। तऽ उ विदेश में रहे, तऽ उ अयलै तऽ फेर ओकरे से बात केलियै तऽ ओकरे वाला छी। सुनलियै ना? बाप रे बाप। ओकरा भगाओ ओतऽ से, भागा तऽ। नहीं। देखलियै? नहीं, ओकरा भगाओ ओतऽ से, एकरा नहीं देखलियै? रखी। ओकरा आब नहीं रहऽ ई नहिरा के ढीर लऽ के हमरा चलिए। घर में चलि एलै, बाप रे बाप। ये पर नहिरे से जब चल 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 हमरा बेटा से बियाह केली। हैं? जब कुमारे से तैयार छल। ये। नहीं बुझै छियै कुछो। आब तऽ हमरा बुझाइ बेटी कुला हो गया, पछाड़ देबो बाँस। हमरा तऽ आब पता चलि रहल है कि जान बुझ के हमरा बेटा के मौगिया खा गेल, हमरा मारलक हन। मार देबो उहे नहीं यार के जान। चक्कर में। हाँ, अहाँ नहीं बुझै छियै बात, कहै छियै मारै छै। नहीं तऽ एकाएक हमर बेटा केना मरि जेतै? जुआन जहान बेटा 4 चक्कर ढमल छल आ दुनिया से चलि गेल छोड़ि के। आ बेटा ले सोग हमरा होइया, एकरा की हेतै? हमरा नहीं बुझाइ नहीं बाबूजी। अरे बाबूजी, हमरा नहीं कहू पापी। अहाँ पापी छी, हमर पैर नहीं पकड़ू। बाबूजी पैर पकड़े छै तू गे। राक्षसनी हमरा बेटा के खा गेल गे, राक्षसनी। हैं दैतिन कल मुहे। नहीं बाबूजी। शांत रहू, अहाँ निकल जाओ हमरा घर से। बाबूजी अहाँ नहीं कहू, अहाँ कलंकनी छी, कलंकनी। अहाँ के ई कुकुरम करे से पहले अहाँ मर जती है, हमरा बारे में सोचती कि एकरा दिल पर की बीते, एकरा घर परिवार पर की बीते, आ केकर कहाँ बच्चा लऽ के हमरा घर में आयल छी। निकल जाओ हमरा घर से। बाबूजी हम कतऽ फेर जाइए? दोबारा हमरा मुँह नहीं देखे, अभी घर के हम मुँह नहीं बाबूजी, हम देखे। कतऽ जाइए? निकल जाओ, कतऽ जाओ? जेकर वाला बच्चा अहाँके पेट में तकरा पड़ल घर तकरा जाओ। दुआरि पर जाओ। हाँ, तकरा घर लेकिन जाओ। हमरा घर में फेर दोबारा नहीं टपो। बुझबै कि जहिया हमर बेटा मरि गेलै तहिया हमर पुतहु मरि गेलै। निकल जाओ हमरा यहाँ। भाग हमरा घर से बहुत बड़ा हम गलती कऽ देलियै, बहुत बड़ा हम गलती कऽ देलियै। जान के बेटी के हम अपन बेटी बनावे के कोशिश केलियै। एकरा कहने रहे कहलियै बेटा मरि जायत तऽ कम से कम पुतहु तऽ हमरा बेटी बनि के रहत, लेकिन बेटी बनि के नहि रहल ये, पर रंग चिड़िया चरित्र देखाइए देल। इससे बढ़िया भेल कि बच्चा बाहर निकलती के आ दादा दादा कहित, ऐसे पहले बुझे कि ओकर पाप सामने में खुलि गेलै, पाप के घड़ा फूटि गेलै। कम से कम ई कलंक से तऽ हम बचि गेलहुँ ना। ई बात अहाँ ठीक। अरे इतने जब मन रहे तो हमरा कह देत कि बाबूजी हमरा ओकरा साथे चक्कर चले, हम बियाह करा देतियै। से नहि नहि बहुत कल बड़ा मुही पाप बजलै केलै, से बहुत पहिले बड़ा कहू गलती केलै। ऐसा भारी पाप दुनिया में की हेतै, लेकिन पापक घैला जे फूटि गेलै सेहो भगवान दीनानाथ नीके केलखिन, बुझलियै? हमरा अहाँके जे लिखल है एहि दुनिया में चलू। सो चलू आब घर चलू, घर चलू। चलू। आब हमर बेटे ने तऽ पुतहु कहाँ से? हाँ, ओकरा से सब करेजा पर बात करियै। पत्थर हम नहीं खेलब। चलू। कोनो हम कमी नहीं देलियै हुनका, हमेशा बेटी के तरह मंगले, ने खाए में, पिए में, पेरहे में, ओढ़े में, कपड़ा लत्ता में, किछु में नहि कोनो चीज में ने कमी देलियै। चलू लेकिन चलू।